जनकपुर धाममे आइ काल्हि जतऽ जायब ततऽ लीची भेटबे करत। आइ अहाँ शिव चौकपर पहुँची वा जनक चौकपर पहुँची, बस स्टैंड, रेलवे स्टेशन, जाहिठाम जायब ताहिठाम अहाँके लीची भेटबे करत। बुझल अइ जनकपुरमे जे उपलब्ध अछि लीची से कतऽसँ अबैए? प्रायः मुजफ्फरपुर एरियासँ। इण्डियामे तऽ जतऽ देखबै मुजफ्फरपुर एरियामे बहुत बेसी खपत होइ छै। ओना जनकपुरमे सेहो एकर उत्पादन होबऽ लागल छै, लेकिन शौखिया रूपसँ। लेकिन एकटा बात तऽ आओर छै, जखन लीची खायब तऽ छोड़ऽके इच्छे नहि करत, दर्जनके दर्जन खा सकै छी। लीची एकटा फलक रूपमे जानल जाइत अछि जकर वैज्ञानिक नाम लीची चाइनेसिस रहल अछि। जीनस लीचीक एकमात्र सदस्य अछि। एकर परिवार अछि सोपबेरी। ई प्रायः गर्मी क्षेत्रमे होइत अछि जे एखन मूल रूपसँ बैसाख, जेठ, अखार ई 3 मासमे एकर उत्पादन होइत अछि। एकर मूल निवास यदि कहल जाय तऽ चीन अछि। ओना भारतमे बहुत एकर उत्पादन होइत अछि। हमरा सबके जनकपुरमे आबऽवला लीची सब प्रायः मुजफ्फरपुर एरियामे एकर उत्पादन होइत अछि आ ओहिठामसँ जनकपुर अबैत अछि। आ अन्य देशक बात कयल जाय तऽ मेडागास्कर, नेपालोमे किछु ठाम होइत अछि। बांग्लादेश, पाकिस्तान, दक्षिण ताइवान, उत्तरी वियतनाम, इंडोनेशिया, थाईलैंड, फिलीपींस आ दक्षिण अफ्रीकामे सेहो पाओल जाइत अछि। एकर मध्यम ऊँचाइ आ सदाबहार पेड़ होइत अछि जे 15सँ 20 मीटर धरि होइत अछि। अल्टरनेट पाइनेट पत्ती करीब 15सँ 25 सेंटीमीटर लम्बा होइत अछि। नव पल्लव उज्जर आ ताम्रवर्णी होइत अछि आ पूरे आकार तक अबैत अबैत ई हरियर भऽ जाइत अछि। फूलक बात कयल जाय तऽ छोट हरियर आ उज्जर वा पीयर उज्जर वर्णक होइत अछि जेकि 30 सेंटीमीटर लम्बा पेनिकल पर लगैत अछि। एकर फल प्रायः विभिन्न प्रकारके होइत अछि। 3सँ 4 सेंटीमीटर आ 3 सेंटीमीटर व्यास अछि। एकर छिलका गुलाबी, लाल लाल वा मेरून कलरके होइत अछि आ एहिमे खास कऽ भीतर यदि खोइँचा छोड़ेलाके बाद भीतर उज्जर रङ्गके गुद्दा भेटत। विटामिन सी एकर अत्यधिक मात्रामे एहिमे पाओल जाइत अछि। लोक बहुत आनन्दके सङ्ग एकर सेवन करैत छथि आ ई बहुत लोकके पसन्दीदा फलमे सँ अबैत अछि।